नमस्कार, हमर नाम अछि राजेंद्र चौधरी। हम चांदपुरा गाँवसँ छी और स्वर्गीय श्री परमाकांत चौधरी हमर पिता छलाह। हम मैनचेस्टरमे रहै छी, डॉक्टरी और लॉ के अध्ययन केने छी। पहिने यूरोलॉजिस्ट छलहुँ, आब मेडिकल लॉ के प्रैक्टिस करै छी। हम जे विषय पर चर्चा करब ओ अछि मैथिली भाषा पर हिंदी के प्राथमिकता कोना बनि गेल। ई कोना प्रारंभ भेलै से बुझै लए हमरा सबके 14वीं सदी के अंत में जाय पड़त। ई समय छल मैथिली साहित्यक सर्वश्रेष्ठ प्रतिभा विद्यापति के। लेकिन कुसंयोग ई भेल जे एहि समय के इतिहासकार सब फारसी में पारंगत रहथि। जँ कोनो लोकभाषा ओ सब बुझै छलखिन तऽ ओ छल हिंदी। हुनका सबके मैथिली बुझै के क्षमता नहि रहनि। ताहि दुआरे विद्यापति सन प्रतिभा होइतो मैथिली के उपेक्षा भेल और उचित मान्यता नहि भेल। मुगल साम्राज्य आयल, हिंदी के प्रगति भेलै, लेकिन मैथिली के उपेक्षा रहबे केलै। ई सब होइतो मिथिला में मैथिली भाषा और संस्कृति के प्रचलन में कमी नहीं आयल। तखन आयल ब्रिटिश राज और ओहि समय में भाषा सबके समूह बनाओल गेल। एहि प्रणाली में मैथिली के उपभाषा के मान्यता दऽ देल गेलै। ई मैथिली और मिथिला लए सबसँ पैघ दुर्भाग्य साबित भेल। परिणाम ई भेल जे प्रशासन और शिक्षा दुनू क्षेत्र में मैथिली के स्थिति कमजोर भऽ गेल। 1929 धरि स्थिति ई भऽ गेल छल जे किछु लोक विद्यापति साहित्य के हिंदीक हिस्सा मानल लागल छलाह। मैथिलीक साहित्य के परंपरा अपार होइतो ई भ्रम जागृत भऽ गेल जे मैथिली मात्र उपभाषा अछि और मिथिलांचलक प्राकृतिक भाषा हिंदी अछि। 1975 में मैथिली अकादमी के स्थापना भेल। ओहिसँ किछु आशा जागल। मैथिलीक ग्रंथ ग्रंथ सभक सेहो प्रकाशन भेल, किंतु मैथिली पर हिंदीक प्रभुत्व बनले रहल और एखनो बनले अछि। आइ काल्हि स्थिति ई अछि जे बहुत मैथिल लोकनि मैथिली छोड़ि हिंदी बाजब शुरू कऽ देलनि और बच्चा सबके सेहो हिंदीए सिखबै छथि। ई भाषा परिवर्तन आर मैथिली के उपेक्षा हमर सबके अपन कयल अछि। तहन हमसब की कऽ सकै छी एकर सुधार करय? हमसब हमरा सबके विश्वास करऽ पड़त जे मैथिली एकटा पूर्ण भाषा अछि, मात्र उपभाषा नहि। मैथिली के अपन समृद्ध साहित्य और अनुपम सांस्कृतिक परिचय छै। मैथिली के उचित स्थान पर अनै के जिम्मा हमर सबहक अछि। हमसब जँ बेसी सँ बेसी मैथिली के प्रचलित राखी और अपन बच्चा सबके मैथिली सिखबय में गर्व ली तऽ मैथिली उचित स्थान पर फेर सँ स्थापित भऽ सकैए।